चलू। अहाँ बड हमरा कहै छलू मेला नहि घुमा दै छी, मेला नहि घुमा दै छी। आइ अहाँके बढ़िआँ जकाँ मेला घुमा देब, बुझलहुँ? अखन कोन मेला छै? अखन छै ने बड़का ढाकर मेला लागल छै। मेला लागल छै? हाँ, ओतऽ झूला के झूला लागल छै, ओतऽ रंग बिरंग के लोक सब एतै, ओकरा यहाँ देखब आ जिलेबी सब खरीदेब, जिलेबी सब खायब, रंग बिरंग के सिंगार पेटा के सामान खरीदेब। के तो बढ़िया रहते। हमरा कते दिन से थकबो करे छलियै, मेला घुमा दे, मेला घुमा दे। अरे मुगी तोरा मेला चलना, चल यह कोनो जंगल में ल जाके तोरा छोड़ देबो आ हम अपन नया जिंदगी के शुरुआत करबे दोसर बियाह कऽ के। चल मुगी। हे हमर हाथ पकड़निए रह मेला में, वहाँ भीड़ रहै छै। हाँ, नहीं तो भुतला जेब। से तऽ सहिए में भुतला जेबै। कते दूर छै, हमरा डरो होइए। डर होइए? हाँ। अरे चलू ना, पैदले पैदले इहा इहा निकलि जेबै। हमरा डरो होइए एते दूर जायमे पैरे। आओ आओ ओरिया के। अखन कते दूर छै? अरे बहिनी, ई सुनसान जगह छै, एकरा की करै छी, मुगिया के इएह जंगल में छोड़ि दै छी। अतऽ से कने तो चलाकबाजी से निकलि जाइ छी, निकलि जाइ छी। बढ़िया। ये कहलहुँ की, अहाँ तऽ सहिए कहलियै, पैदल कते दूर जायब, थाकि गेलहुँ चलै चलै। एना करू, एतऽ बैसू। हाँ, हम देखने आबै छी गाड़ी वाला के, गाड़ी वाला के बजेने आयब आ गाड़ी पर बैस के चलब तऽ बढ़ियो लागत की? हाँ। झूठ कहै छी? नहि। तऽ ताहि दुआरे एते बैसू अहाँ, हम देखै छियै गाड़ी वाला। ठीक छै। की? हाँ हाँ, बैसू बैसू। आ एतऽ से हे कतौ नहि जायब। ठीक छै, कतौ नहि। ओरिया के रहब। मोगी गाड़ी वाला के तोरा हम देखै लए जाइ छियौ, गाड़ी वाला के। अब चलियौ तोरा छोड़ि कऽ रह, एहि जंगल में बैसल रहबे, कोनो जानवर एतौ तोरा भमोड़ भमोड़ के खा जेतौ आ हमेशा हमेशा के लिए हमरा जिंदगी से हटि जेबै। आ तकर बाद हम छुट्टा जान भऽ जायब। गुण बढ़िआँ से तोरा सुन्दर लड़की से बियाह कऽ कऽ आ नया जिंदगी के शुरुआत करबै गे मुगी। तू की बुझै छली? हम तऽ इएह चाहै छलियौ तोरासँ, कहिया हमरासँ तू छुटकारा हेबे। चला चला। डरो हैत ओहिके अकेला कोइ कतहु नहि छै, की करू से नहि के, कते देर लगतै कि नहि लगतै से नहि के, कतहु कोइ नहि छै। दिन के बाद जे है ललबुंगिया बेटी लग जा रहली हँ। ललबुंगिया बेटी लग बेचारी के जे है नैहरा के सनेस पर टिसना लागल रहे, टिसना लागल रहे। लोक ठीके में कहै है कि बेटी घर के लक्ष्मी होइ है का, आ बेटा के जन्मेली आ से कपूत न रहा हमरा जे भीन कऽ देलक, भीन कऽ देलक। आ क्यों ना बुढ़ारी में जे हाथ पे झरका कऽ अपने से बना कऽ सोना कऽ खाइ छी। ओ तऽ छै तऽ बेटी जे हमरा सबके बोली भरोस धऽ कऽ आ हमरा सबके जे जीवित रखने है। खस्सी जे मरलै छै, खस्सी मरलै छै, कहलकै बुढ़िया की जे हमर बेटी ललबुंगिया के दऽ आउ माउस, वएह माउस लऽ कऽ जा रहलियै। की कहै छियै, माय के आत्मा बेचारी के जे बेटी पर लटकल रहै है आ बेटियो के आत्मा जे माय बाप पर लटकल रहै है। जब तक जिंदा छै तब तक बेचारी के नैहरा के आस है का, जे कुछ सनेस होइ है से कुछ बेटी लऽ कऽ हम जे है पहुँच जाइ छी दुआरि पर जाइ छी। ओनाहितो जे है 1-1.5 महीना भऽ गेलै एकर बेटीसँ भेंट केला। हाँ मौसी। की बात बौआ? कहलियौ तू जे हमरा कहने छली। हाँ। लड़की बारे में। हाँ। बात चला ना। किया? हाँ वो तोहर मौगी जे घर में हो से गे उ रास्ता के कांटा के साफ हम कऽ देलियै। साफ कऽ देलियै? ओकरा लऽ गेलियै मौसी। हाँ। आ जंगल में जाके छोड़ देलियै। ई तो जानवर एतै आ नोच नोच के खा जेतै। तू सही कहै छी रे बौआ। हाँ गे। पनिया के झंझट के घर से बेलेलौ। पनिया के लोग क्या भुटिया के जाके छोड़ देला। कहलियो मौसी की कहना सुंदर लड़की हेबाक चाही। अरे तोरा सुंदर गोर नाग हेबाक चाही। फोटो देखो एहन भुटिया एहन नहीं रहबाक चाही। अरे फोटो देखो ने पसंद हो कि ना ओकरे दिया कहै छियौ। अरे पसंदे पसंद है मौसी, खाली तोरा अब ओन्ने फाइनल करे के हो। तू चिंता नहीं कर, एने फाइनल सबटा हो के। तू बता कहिया तक बियाह करबी? गे हम तो कहै छौ कल के प्लान राख, मंदिर में जाके बियाह कर लेबी। अच्छा से बात। हाँ हाँ ठीक छै बुआ, तू जेहा कहबी सेहा होते। ठीक छै ठीक छै। नेमहान राख मौसी, हमर ससुर आबि गेल। नेमहान हाँ बाबू की हाल समाचार है? कुशल छी ना? हाँ खुशी रहो खुशी रहो खुशी रहो। हाँ कुशल सब ठीके छै। दाय हमर जे नजर नहीं आ रहलै हँ, कहाँ गेलै दाय? अरे बाबूजी अंगना में नहीं छथु। त कहाँ गेलै? गाँव में मटकोर है, गाँव में मटकोर है ना, तो ओते गेल है गीत गाबै ला। मटकोर में गीत गाबै? हाँ हाँ हाँ। कथी ला हमरा बेटी के भेजने होइ छै गाँव घर में? आय ओकरा गबे अबै गीत सब फालतू के जे भेज दै छै कह यहाँ। तोरी बहिनी साला तोरो बुढ़वा अखन ते आबै गाँव गमार नहीं भेजे के चाही। ला अरे गांव घर के बात है। अरे अपना बेटी खातिर जे है खस्सी के मांस ले लिए हैं, बेचारी के जे मसी खस्सी के मांस से बड़ लगाओ। बेचारी ओतऽ रहै छै नैहरा में, दोसरे तेसरे खाइ छलै का, दोसरे तेसरे के अधुआ लऽ कऽ आबि गेल हन। तऽ ये देखियौ खस्सी के मांस गाँवे में कते लै छै बुझलियै। अहाँके सास कहलकै कि दौड़ कऽ जे दऽ अइयौ ललबोंगिया दाइ के। खस्सी के मांस साइड में राखि दै छियै। ठीक छै साइड में लऽ कऽ नहि, ओकरा बढ़िया से धो कऽ बना कऽ जे रखियौ। आब बना लेतै बेटी हमर से नहीं जाय तऽ ओकरा तऽ टाइम लागि जेतै, ताहि दुआरे ओ तऽ लेटो सेट भऽ सकैया। कोई बात नहीं रे, आधा घंटा लगतै 1 घंटा लगतै, हम आराम करै छियै चौकी पर। हाँ हाँ चौकी पर आराम करै छी। बाबूजी कथी ले बेटी के इंतजार में बैसल रहथिन? अरे अरे ओकरा टाइम लगतै, हिनका तऽ माल जाल है कन देखै के, माल जाल सानी बुरा लगबाबै लगाबै के है। ओने तो भोर में तऽ सवेरे ही दूहै छथिन, तऽ लेट भऽ जेतै तऽ फेर दूधो नहि हेतै महींस के। से तऽ अहाँ ठीके कहै छियै का। तऽ एना करत ई जा माल जाल जे होतै तऽ उपास रहि जेतै, सानी गुड़ा पानी सब हमही लगबै छियै का। आ बेटी मटकोर में गेलन गीत गबै ला, कखनी एतै जे कोनो ठीके नहि है। उएह ने लेटो भऽ सकै। अच्छा ठीक है पाहुन, हम चलै छी का। कहि देबै जे बाबू आयल छलो मांस लऽ कऽ। अच्छा अच्छा ठीक है ठीक है चलै छी। तोरी बहिनी साला बुढ़वा, तोहर बेटी रहतौ तब ना एतौ तऽ हम कहबौ। तोहर बेटी तऽ आब हमरा जिंदगीसँ हमेशा हमेशा के लिए चलि गेलै। कते दिन के बाद जे कहलियै बेटी से भेंट करबै, आ से देखियौ बेटियो से भेंट नहीं भेल। लेकिन नेमहान के मूड जे है कोनो दोसरा तरीका के देखलियै, खुश भऽ कऽ हमरा से नहीं बतिया। भगवान जाने की है से कहाँ। रे बौआ हाँ एहि गाँव में कतौ मटकोर भऽ रहलै हँ? ना नहीं नहीं जा। लेकिन नेमहनमा तऽ कहलकै मटकोर में हमर बेटी गेलै हन, आ तू कहै छी जे गाँव में मटकोर हेबे नहि करे। नहीं है कन मटकोर गाँवे के छियै तू? हाँ ठीक ठीक है। ताहि दुआरे हमरा जे है मन जे है खटकि रहल छै जे आखिर जे है नेमहान हमरा से मन मोटाव नहीं तऽ बात किया करै। जरूर कोई दाल में काला है, जरूर कोई दाल में काला है। जाइ छियै ओकरे डाँटि दबारि कऽ पुछबै जे आखिर हमर बेटी गेल कतऽ। तखन हम फोन एहि दुआरे काटि देलियौ कि हमर ससुर पहुँच गेल छलै अंगना में। बुझी हम कहलियै की भेलै नहि भेलै से नहि जानि। अरे कोनो बात नहि भेलै, ओकरो बुढ़बो के हम समझा बुझा देलियै, कहलियै गाँव में मटकोर है ओते गेल है बेटी, जाओ लेट सेट भऽ जायत। अच्छा ओ भागि गेलै। बुढ़बा के पता तऽ नहीं ने चललौ? ए बुढ़बा के कोनो पता है नहीं जे हमरा बेटी के जंगल में जाके छोड़ देने या। मौसी दान दहेज नहीं हो देतै ना उ लड़की वाला, तैयो हम करे ला तैयार छियै। ठीक छै बा ठीक छै। अरे थोड़ी में आय एहन बात ई जे दोसरा शादी के तैयारी कर रहल हन आ हमरा बेटी के कहानून जंगल में जाकर धोयल हन। स्वाइत कहै छलियै कि नमहर हमरा से मन मोटाव नहीं बात किया करै है। अखने एकरा हम खबर लै छी अखने। बुझली मौसी? हाँ रे बुआ, ये एकदम सुंदर हेबाक चाही मौसी, सुंदर हेबाक चाही। अरे दान भुटिया मौगी छलौ त्या ने पसंद छलौ ने मौसी, त्या ने पसंद छलौ। अरे दान दहेज सबटा खुल के देतो तोरा, चिंता नहीं कर बौआ, नहीं चिंता कर। अगर नहीं हो देते तो कोई बात नहीं, खाली सुंदर हेबाक चाही, गोर नाक पछथी। लक्ष्मी जी का तोहर घर वाली हो तो। हाँ हाँ, लक्ष्मी जी का एकदम प्लान फिट रख कोल के रखिए, सब बात हम क्लियर भ गेल। प्लान जब फिट रखबै से प्लान फिट हुए देबै तब ना। पर जरुआ नमहनवा ए तोरा शरम विचार नहीं हौ। ई हमरा बेटी के तू जंगल में जाकर धोएला है, जंगल में जाकर धोएला आ तू दोसरा बियाह के प्लान बना रहल छली, दोसरा बियाह करे के प्लान। जा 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 जा, कहियो मन के बात हम पूरा नहीं होय देबो तोरा। अरे बाबू की बुझै छी तू? की सुन लेलखिन? की सुन लेलखिन? अरे वो हमरा मौसी बेटा के विवाह हेतै के दकाल। ए खेल नहीं खेलाउ अहाँ, खेल नहीं खेलाउ। सभा के बारे में जानै छी हम, सभा जानै छी का। कथी जानै? जखनी जे हम एलियै आ मन मटाव नहीं जहाँ गप कलियै हमरा से तखने न मन जे अथी भऽ गेल। जरूर कोई बात है। तब ना गाँव घर से लोग सब पूछने रास्ता में त कहलकै कोई मटकोर नहीं है गाँव घर में। की बुझै छी अहाँ? खेल खेलबै तऽ अहाँ छुपि जेबै, छुपि जेबै। अगर हिनका पता है चलि गेलै तऽ सुन लो, हिनकर बेटी हमरा एको रत्ती पसंद नहीं छलै। हाँ, हमरा तऽ जहिये से बियाह भेल तहिये से हमरा एकदम जना लागे है कि हमरा कपार में सेट गेल नहीं सेट गेल से नहीं जाए। वो एक तक कारिकिया के कारिकिया है आ भुटिया का भुटिया है। हाँ, आ वो हमरा एको रत्ती नीचे नहीं लागैया, ओकरा साथे हमरा नहीं नीक लागैया, ताहि दुआरे हम अपन कहलियै जान से केना छुटकारा पाब, ताहि दुआरे हम अपन लऽ गेलियै ओने छोड़ि देलियै। आलू प्याज है यो, आलू प्याज है जब सड़ गेल जाके बदल दियो दुकान में। की बुझलियै अहाँ यो? ओकरा कोई नहीं है का? कोई नहीं है हमरा बेटी के। यो पूरा जे घर घरारी यहाँ के बिकवा देब, कोरा बत्ती सहित घर के जे उजरवा देब, बुझलियै कि नहीं? तीन छोर भीतर में जाके यहाँ के धरवा देब। हे ओहन धीमकी हमरा रंग नहीं डराओ, नहीं डराओ हमरा रंग धीमकी बहुत हम देखने छियै। देखा दू अहाँ के, देखा दू। कथी देखा? भलमानसी के काम है तो जहाँ हमरा बेटी के धोएलो हन तहाँ पर ल चलू। हमरा पता बता हमर बेटी कतऽ है, नहीं तो यहाँ के हम जे है खून कऽ देब, खून आ तीन छोर के भीतर में धरवा देब हम। तू थाना के फोन करबै यहाँ के लऽ जेतै अरेस्ट कऽ कऽ। तोरी बहिन चल, पुलिस दरोगा तक पहुंच जेतै। की बुझै छै अहाँ? बाबूजी बतबै छी, कहलकै सरलो दुना तऽ रह के दुना। बतबै छी, बतबै छी। हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेलै बाबूजी। गलती भऽ गेलै? की हमरा से गलती भऽ गेलै? माफ कर दू बाबूजी। नाटक नहीं करू, नाटक नहीं करू। हमरा वहां तक लऽ चलू, कहाँ हमरा बेटी के धलियै तहाँ तक। आ यदि नहीं मिलत तऽ फेर देख लेब, हम ही रहबै कि यहाँ रहब। देर भऽ गेलै, छोड़ि के गेल से भटकि रहल छी, ई एखन तक नहि एलै हन। कमर जाउ राति बिराति से नहि गेल। एहन ने देखलू घर वाला चलि कसाइ जेतै, छोड़ि देलक कतौ गेल नहि गेल से नहि गेल। बैसा के गेलै टेम्पू लए जेबै, अभी तक नहि एलै हन। बैसा देलक कतौ गेलै से नहि गेल। अब जल्दी से खोजू हमरा बेटी के, अगर हमर बेटी नहीं मिलतै तऽ फेर अहाँके देखा देब। ये मरे गेलल बनिया। बाबूजी, बाबूजी हम तऽ अतै बैसा के गेल छलियै। अतै बैठा के गेल छलियै? हाँ। आखिर गेलै कहाँ हमर बेटी? ये कतऽ गेलू ये? गेलल बनिया रायपुर वाली। कतौ नहीं मिल रहल हन, कतौ नहीं मिल रहल है। बुझाइए बाबूजी आगे गेल हेतै। गेलल बनिया दै छै गे। हे भगवान कोन एहन गलती हम कऽ देलहुँ। एके गो भगवान हमरा बेटी देने छल आ 2 गो बेटा भगवान देलक से कपूत नरहा निकलि गेल। आ लक्ष्मीनिया बेटी के विवाह शादी धूमधाम से केली, 7 कट्ठा जमीन बेच कऽ केली आ से ही पति तऽ गाछी में छोड़ि देलकै ओकरा। बाबूजी हम तऽ गेल बनिया पसंद नहीं आ ताहि के कारण हम तऽ छोड़ि देलियै। हम चाहलियै एकरा छोड़ि देबै आ दोसर पाके हम बियाह कऽ ली, लेकिन कतहु नहि मिल रहल है। अब कतौ जब नहीं जाओ से नहीं के छोड़ के जेल गेले। बाबूजी बाप रे बाप, के बेटी के बेटी ये लाल बंगिया गे लाल बंगिया। इन्या काउने राना बाबा नामा में बहुआई छेला आ तोरा छोरी के कपुतारा आ भागिए गेल उगे। बाबू कथी ले तोरा बियाह में हमहू खर्चा के लिए जमीन बेची के। छोड़बै नहीं हम, छोड़बै नहीं दाई, तोहर बदला हम ल के छोड़बै। चल चलू थाना बाबू, थाना चल। उठ उठ बाबूजी, मुझे आसपास थाना में सब बात कही है जे हमरा एना एना जे है मर्दवा गाछी में जाकर छोड़ देलक, कहल के चलू मेला देखाबै छी। चल चल बाबूजी, तीन छोड़ के भीतर में आके ढुका दे, घर घरारी सहित बिकवा दे। बाबूजी जे गलती भेलै से भेलै, अभी हम कोनो गलती नहीं कर। गलती भेलै गलती, अहाँ बहुत बड़ा अपराधी छी, बहुत बड़ा अपराधी। की बुझलियै यो जे हमरा बेटी के रास्ता में छोड़ के दोसर विवाह कऽ लेबै, दोसर विवाह। माफ कऽ दिया, अहाँ साथे हम बहुत बड़का छल केलहुँ। जल की बोलते के लिए बहाने हम गाछी में आबि के छोड़ देलहुँ। बेटी बाट बाद एकरा कोन सजा मिले के चाही? छोड़े के नहीं छै बाबूजी, एना नहीं करू, एना नहीं करू हमरा साथे। जे गलती भेलै से भेलै, आइ तारीख के बाद हम एहन गलती नहीं करब जैसे अहाँके ठेस कुछ कोनो तरह के पड़े। दाइ की करबी, देखै छी नमहनमा जे है घुटना टेक देलकौ, गोर लागि कऽ जे माफी मांगै हौ ग। बुझलही एकरा गलती पर पछतावा अबै है, माफ कऽ दी, की करबी। ठीक छै बाबूजी, अहाँके बात पर ठीक है। तेना आइ दिन से नहीं करते, आइ दिन के बाद एना काज करबै अहाँ? आइ से है कान पकड़े। आज दिन के बाद एहन कंप्लेन हम सुन ली तो फिर तू देख ले भाई, घर घरारी बेच का केस लड़ब वहां से, घर घरारी बेच का। हम तो चाहे, हम तो कहे चलू हमरा नसीब में केहन पकड़ा गेल बुटिया कर किया। हां हमर सपना चल गोर नाम से कर तू 85 से कर तू बियाह, लेकिन ई पकड़ा गेल। अब की करबै, अब जे है नसीब में चले से है लोग। कहल के नसीब में लिखल है कह जे है रोरा त कहाँ से मिलत बड़ पकौड़ा। गोरनाथ के सपना देखैया गोरनाथ में। उठ जा, उठ, पकड़ो मेरे बेटी के हाथ, ल जाओ निक से। आज दिन के बाद कौन दिक्कत हम पूछ लेबै तो देख लेब अहाँके। ठीक छै बाबू, जाओ ठीक से आ परिवार बसाओ। चलू चलू, आइ तारीख के बाद हम अहाँके कोनो तरह के दिक्कत नहीं देब। देखलियै देखलियै संस्कार बाबू, अखनो अपना समाज में एहन लोक सब छै कि विवाह शादी कऽ लै है आ जब मन तब छोड़ि दै। एना बात होइके चाही यौ? ऐं एहन बात हरगिज नहि होइके चाही। जकर हाथ थामै छियै, जकर मांग छुए छियै, जकरा मंगलसूत्र पहनाबै छियै, जिंदगी भर साथ में रखे कसम खइयौ कि छोड़ि देली जब मन तब। एहन बात हरगिज नहि होइके चाही। आ यदि करै छी तऽ फेर अहाँके जे 3 छोरके भीतरमे डलबा दियल जायत।